हाँ कथी कहलियै फेर कहू तऽ फेर कहू तऽ सरिया के कहलियै ई जे कनि मजबूरी बेसी एके बेर भऽ गेलै की ताहि लऽ कऽ कहलियै 3 लाख रुपैआपर जे बात भेल छलै ने, 3 लाखपर जे बात भेल छलै ने, ताहिमे 1.5 लाख रुपैआ लऽ लेल जाउ। आ 3 भरि सोनोपर बात भेल छलैए, तऽ ओहिमे 1.5 भरि सोना हम दऽ दै छियै। आ 4 लाखवला गाड़ीपर बात भेल छलै, ताहिमे 2 लाख रुपैआ हम दऽ दै छियै। बुझल गेलै? ए, से बात तब केना हेतै? नहि नहि, बात कनि बुझल जाउ ने। दूरा पर जे है से बियाल भैंसी मरि गेलै, विदेशमे बेटा गेल है, ओतऽ एक्सीडेंट कऽ गेलै। ताहि लऽ कऽ बहुत बड़ा समस्या हमरा संगे जे छै मतलब भऽ गेलै की, ताहि लऽ कऽ हम कहै छी, कनि बातके बुझियौ। तऽ सब समस्या अहीं के हम सब देखबै कनिया? हाँ। कहै छै जे बेटा के एक्सीडेंट भऽ गेलै, भैंसी मरि गेलै, जे पैसा के बड़ी तंगी भऽ गेलै। तऽ मरि जाओ, पजरि जाओ, हमरा ओहिसँ मतलब नहि छै। जते में बात टूटल छलै ने, ओते देते तऽ बियाह करबै हम अपन बेटा के, आ नहि देते तऽ अपन घर, हम अपन घर, ठीक छी। हँ, हमरा बुझाइए शायद अहाँ सुनि लेने हेबै। हैं? कहलियै जे से केना बजै छै समधिनी, कनि कहियौ ने निमन जकाँ बाजि लए। यौ, मजबूरी नहि रहितै, समस्या हमरा पास नहि रहितै, तऽ हम 5 रुपैआ नहि कहिती कम करै लए। जहाँ तक हम फाजिले कऽ दितियै। आ ओहो तऽ हम ई नहि कहि रहल छी कि नहि देबै। सब दिनके रिश्ता जुड़ि रहल यौ, जिंदगी भरि किछु ने किछु हम दैते रहबै, ताहि लए कै लए चिन्ता करै समधिनी? देखू, बात अहाँ जे भी बजलियै ओ ठीक छै, हम मानि लेलियै, लेकिन हमरो गार्जन छै ने घरमे, हमर पुतोहु छै, नहि माने। ठीक छै, अपने अहाँ समधिनी से बात कऽ लिअ आ जलियौ। हाँ, कथी अहाँ कहै छै? बात बदलि रहल छियै। जते में बात टूटल छै ने, ओते दियै पड़त। कर दही ने माय, कनी लागी केला झगड़ा करी छै? बजली, अरे तू गार्जियन बनऽ लगली, हमर बहू एबे ने केलौ, अंगना में जुत चलबऽ लगली। नहि। हम जे करबै से हेतै। होते कोनो कर। तऽ काटऽ न दे। तोरा पोसे पाले में कम टका खर्चा भेल छै? काटि देने ओते छै। तऽ चुका लेबै हम। ठीक है, तऽ तोरा माय कहै छौ, तू ही छै घर के गार्जियन हैं। बियाह शादी में कते गाड़ी लजबऽ पड़तै, बाजा सादा, कम पाई खर्च है? अपन घर से पाई लगा के बियाह करतै? तोरा महतारी लग तऽ हमर साँस चलबे ने करिए, आ साला तू फूक मारै छै। अब कथी करबै? पाँचे धूर तऽ घरारी है, 3 धूरमे अपना घर पहिन कऽ हम रहि जाइ छी आ 2 धूर बेच कऽ ओकरा हम दैए दै छी। बात नहि बुझलकै, मजबूरी जब बुझबे नहि करै तऽ हम कऽ सकै छी कथी ओकरा? कथी मुँह तकै छै रू? कहलियै बाबा हौ, हैं? ओकरा लागी एगो औंठी बना लेती। चुप सार, दबा लोग को कान है, ओते जोर से बजै छै, मैं बुझि गेलो, तू बुझै छी की हेतौ? ओ तऽ जानी। चुपचाप रह। होते। जो। ये बरहरवी वाली दीदी, आइ साँझ के गीत गाबै लए आयब। अहाँ बेटा हम खूब नाच नाचलियै, गीत गाबना छलियै, आ साँझे से गीत शुरू छै, बुझलियै कि नहि? ओकरा कहि देलियै, जा दिमाग से तऽ उतरि गेलै। सप्तरी वाली दीदी के कहाँ कहलियै, ओकरो कहि देबै। रे सोना, आब कते देर अहाँ लग हम बैठू? कनि अबै छी झाड़ा झपटा फिरने, हम साँझ पड़ि गेलै। चुपचाप ओतऽ बैठू, बुझलियै कि नहि? बेसी नमहरी नहि करू ओतऽ। तऽ आब कते देर बैठू? हम जते देर कहबै ओते देर बैठू। आ कोनो गड़बड़ भऽ गेलै तब जा? नहि होतै गड़बड़, 1 घंटा रोकि के राखू। आ कोनो भऽ गेलै गड़बड़ तऽ हमरे से हाथ सफा करबेबै ने। गिदया गिदया, अहाँ जबान केना चलबे लगलियै कि चुपचाप रह बता बजने हब तब इससे। हम कहने रहियै अपना मायके, गे माय, ओते ढौआ नहि ले, दहेज लऽ कऽ कथी होइ है। आब तऽ घरमे शासन चलाबै है ने, भने पिसाइत रह। है। आँय? कथी सोच में डूबि गेलियै? कोनो दोसर बहू के सोचै छियै? नहि नहि, तेहन कोनो बात नहि के बात छलै। गिदया गे, हे जा रे से मौका के धऽ देलकै। तऽ हम अहाँके कहै छलियै हमरा जाय दू, हम रुकि जायब, लेकिन ई सार पेट में का एकोटा चीज रुकै है? अच्छा जा, उठो ना से। जाइ छी महारानी। कमा गमा के धऽ देलकै। रुकू। गे। कनिका देर आरो, 5 मिनट। गेलियै अहाँ घिनौना सब, नहि तऽ हमरे नसीब में लिखा गेल हवा। कथी कथी सब ई मोबाइलो में। सप्तरी वाली दीदी, कन्या। हाँ, बैठू ना काकी। दीदी कहाँ है? कल पर बर्तन मजे है। कहू ना, चाय पियब कि पानी पियब, से पहले कहू पहले। बर्तन माजैया? हाँ, अहाँ कथी पियब से कहू ना। नहि, हम कुछो नहि पीब, हम चाय पी के आयल छियै। चाय नहि पीबै? अहाँ दीदी से बात रहे। अरे माय। हाँ। कहले कथी, उ बर्तन सब धो लेला नहि तो 2 कप चाय बना दहो नीक से, एकटा काकी के लागे, एकटा हमरा लागे। ते बना दै छी हम। कथी बना? गे दैया, गे दैया, पुतौए साउस कढ़ा रहल छै, बड़ा ढिठुकर मौगी है। काकी। हाँ। कहू ना, की बात है? हाँ, अथी छलै कि पोठिया के बियाह कऽ रहल छियनि कनिया। अच्छा अच्छा। हाँ, तऽ वएह कहली सप्तरी वाली दीदी के गीत तऽ बहुत बढ़िया बढ़िया गाबै लए आबै छै। हाँ। तऽ वएह कहली कहि दै छियै, संग दऽ देतै। तो ठीक। कथी कहलक कनिया? गीत गाबै ला आबो। पहिले तऽ उछलै छी, जाउ ने पहिले चाय बनाउ ने, कूद कऽ चलि अयलै। होतै। कहली कथी ठीक है, रात में खाना बना उना के हमरा से खिया पिया के बर्तन उर्तन मांजि के हाँ। आ टाइम होतै तऽ हम पठा देबै गीत गाबै ला, बुझलियै काकी? खाना बनेतै तब एतै। तो खिया उआ के बर्तन उर्तन मस्का के मांजि के तब एतै। एकटा बात कनिया, आँय? तू कैले खाना नहीं बनबै छ? सौसे के कैसे चाय बना के दै ल, से चीज करे ल। बनैतै केना नहि? जाहि दिन में जे दहेज लेलकै, हमर बाप जे गोर पकड़लकै कनलकै कि नहि दहेज हमरा नहि होइए ओते पैसा, तऽ दू तऽ बियाह करेबै नहि तऽ नहि करेबै, तऽ दहेज देलियै तऽ ओकरा तऽ नौकरानी बनेबै ने। हमर बाप ओने तऽ पैसा ओते नहि तिरलकै। एहे से बात है। तब की दहेज लेतै तऽ ओकरा कोइ पूजा करतै? ला कनिया। दियौ काकियो के दियौ। अये माय। हाँ। कोन बात के बुद्धि नाम के चीज नहीं यहाँ को को बर्तन धोल के आदमी तो जाय काट में साबुन पूरा लागली केने के पीता। अन्हार में नहीं देखी। दीदी आइ चाय लियौ तो। अन्हार में नहीं देखाई वो नहीं क्या है के। हमरा बहुते जरूरी काम छै, आबि साँझ खुन हम जाइ छी। कनिया पी ले ना चाय। देखलिए देखलिए कि ने नहीं पील के कि ना चाय बनेबे के ना चाय के यहाँ ऊपर से बर्तन के यहाँ नहीं के गंदा फहर। हम जाइ तभी छी। तभी उनटे काम करत रहै। बाबा हो, ई बात माई के नहीं कहियो, अपने दुनू के बीच में रह के चाहिए। अरे सारा सोमवार में जे देबही तो लोग देखते ने, गांव समाज के लोग नहीं रहते। तो हम सोमवार में नहीं देबै। तब? आ कोबर घर में एबे ने। हाँ। तो मुंह देखाई साथी the देबै। अरे सार तू बड़का दिन में फसाद करे वाला बात करे छा हैं, हम माई पूछ ले तू तोहर तब नहीं पूछते माई। तो ले तू केना करबे सब तू ही जानी। होते। बाबू समझ के फोन लगबै तीन ता। मर कथी भेलै से तोरा आरो दहेज कम भेला से ए खून करबा बेचारा ओकरा। माई छोड़ दे ने, कते दहेज लेबे तू? तू सब चुप ना, हम दहेज तेज नहीं लेबै। नहीं लेबै? हम बुझ गेलियो बाबू, दहेज ला के बेटा के बियाह नहीं करबाक चाही। अरे भेला तोरा कथी पहिले बजबा तब ने। बाबू गेल छली सप्तरी वाली दीदी अंगना में, सप्तरी वाली के तो नौकरानी बना के रखल ओकर पुतहुआ। आ कहलियै ने कनिया तू कथी ले कोनो काम करे छ, तऽ कहै छै कि हम दहेज दे के कर लाभ न छै। दहेज दुआरे ओना करै छै? हाँ, तऽ हम नहीं लेबै दहेज दहेज, हमरा नौकरानी बने के नहीं छै। बस पागल कहीं के, तब कहै छै मौगी मेहर के नागा तरी ले पता। अब हम कोन मुंह लगा कहबै ओतऽ? आ बाबू सप्तरी वाली तऽ मुंह उठा के नहीं कुछो बजै छल ओकर पुतहुआ के बात सुनि कऽ। कतऽ कतऽ से व्यवस्था केने हेतै बेचारा? गोरो लागे के रहै छै तऽ मना कर देथिन, दहेज हम नहीं लेबै बाबू, हम आदर्श विवाह करबै, हम नहीं लेबै। कर ना फोन ताप केना जाइ छ? करथिन ना बाबू। तू दुओ माय बेटा मिलके हमरा पीस के रख देला, बुझली ने, कतौ भक नहीं रह देला तू सब। पागल कहीं। दहेज ल लेबै तऽ उहे ने। कहूँ खेत तेत बेच लेने हेतै तब? नहीं बेचना होते है, बेचना होते तो पैसा घुरा देतै, हम अपने पैसा खर्चा कर देबै। हेलो हाँ सुनू ना, कहलिए हमरा सब ओतऽ विचार केलिए जे आब दहेज तहेज की हेतै, अहूँके ऋण कर्जा भऽ जेतै, जे दहेज छोड़ि दियौ आदर्शे विवाह कऽ लेबै। दुआरे अहाँ सब एकदम सब किछु तैयारी करू। हाँ लेकिन बरियाती के एकदम मान सम्मान एकदम भयंकर हेबऽ पड़लै। हाँ। अच्छा होतै जी जी हाँ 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 नहीं कोनो बात। कथी कहलखिन बाबू? कहि देलियै, कथी कहतै? मान गेलै? मानतै नहीं। तब हमहूँ सब ओरियान परियान हाँ, करब। जा फटाफट ओरियान कर। आ तू जो ना कपड़ा दे अभी न ओतऽ क। दे अभी छी ना। दे देतौ। बौआ रे, आब तोरा जे जे विचार छौ से तू अपन हिसाब से कर। होते। ये राम दुलार। या के अथी? बाहर निकलू ना। कथी कहै छी कहू? कहलियै हम अपन पठिया के बियाह कऽ रहल छियै, बुझलियै? आ हाँ। साँझ खुना गीत गाबै लए अहाँके आबऽ पड़त। अहाँ तऽ बड़ मस्त मस्त गीत गाबै छियै ने। ये दो या गीत। हाँ। किछु तऽ हिला दै छी, नहि देखै छी ने? हाँ, बहिन के बियाह में हम कते नचना छलियै, तहिना और ठुमका लगा देबै। तऽ होतै भौजी, जाउ ने, हमहूँ बदला सधा देब। ओहो, जाइ छी सप्तरी वाली दीदी के कहि देबै आब। जाउ। ये दो या बड़ नीक बियाह होइए, हम तऽ खूब सँ नचबै। कनि ढंग से करू ने माय। दबै छियै तऽ कनि ढंग तऽ है नहीं कोनो चीज के, झूठे के केहन बूढ़ भऽ गेल आ कथी अहाँ कैली तऽ एकटा माथा तक नीक से नहीं दबाब सकै है, दबा कनि नीक से। महारानी कनि बेसी नहि भऽ गेलै? कथी के बेसी? आँय? हरदम माय के रहै छी जुए ने टायर गाड़ी में, तऽ ई नीक लगैया अहाँके? अहाँ गोर दबाउ। हेट, गोर दबै छी हम, बहुते कह देली तोरा लागी। तोरा कथी कते घमंड हो गेल आ कथी के अहाँ चढ़ के बजै छियै आ, चुप ने आँय? कनिया हम कहै छी चढ़ के केकरा पर बजै छियै रे रे बेटा रे। दहेज दऽ के आयल छी ओहने नहि आयल छी से याद राखू तऽ आब भऽ गेलौ ने कथी कते भऽ दिन गेलै? बीत नहि, गेलौ नहि, तऽ आब भेलै सदलौ कि नहि सदलौ सैद गेलै कथी के जै दिन हमर बाप जे कनले तै दिन सोचली कनि को बैठू ने बैठू ने दबा दे हटा रे भाई अकर ढाकरी सबे हम ए तोर बाप करलू ने हाँ। तै के तू हमरा गर्मी देखबै हाँ, छियै देखेबै कते खर्चा भेल को दबा दे ने रे बेटा दबा तोरा दे पैसा देबै हां पैसा देबो अखनी देबो वो तो क्षमता रहते तो हमर बाप से लेबे नहीं करते दहेज रे माई ओइ खेत के लाल पूजा लागत गोरा खेत के जा ले अखन दाम बेच के एकरा दऽ दी छी हम आ हमरा ला शान पटनी देखेते से बात कहि दी छी अहाँ हम भी हमरा शान पट्टी देखू छी लेकिन तै दिन में हमर बूढ़ बाप अहाँ के अगाड़ी में गोर पकड़ के गिड़गिड़ायल कि हमरा ला नहीं है ओते नहीं लिया हमरा से लेकिन तैयो ले ली कान के हमर बाप देने तो हम अतबो नहीं करू अहाँ सबके साथ तऽ गे तै दिन में हम नहीं बुझलिए तऽ आबू तऽ कम से कम अथी भजो अपना पचेलिया उहे बात वही के लागी यहाँ सबके एहसास होय ना वही के लागी मत करे छले नहीं तऽ हमहू ओते आत्मा हमर कठोर नहीं है कि कोनो बुरा आदमी से हम काम करेबे ए तऽ तोरा बाप से बेसी दहेज लिया गेल छलै ताहि दुआरे बेसी ना दहेज ले लेबे के नहीं चाही लेकिन अहाँ ओभरे दहेज ल लेलिए बुझलिए कि ने कनिया माफ कऽ दे आब हमरा ई चीजके एहसास भऽ गेलै बुझलऽ एना सुन ओ खेत छौ ने की कहै छै बेच दह आ बापके दऽ दिहऽ नहीं माय देखियो हम अहाँके ई नहीं कहै छी कि हमरा बाप के लौटाउ जे भऽ गेलै से भऽ गेल लेकिन अपनो कनि सोचऽ विचारऽ चाही कि गरीब आदमी सब केना ओते ओते कथी लै छै अहाँके मालूम छलै हम कते गरीब खानदान से छियै हमर बाप केना केना के दहेज देलकै मालूम है कि नहीं अहाँ सबके मालूम है से चीज उहे गलती के एहसास अहाँ सबके भऽ गेलै ने उहे हमरा लागी बहुते बड़का बात है बेटा अपना सब बहुत बड़का गलती केने छली आब कथी करबी तऽ हमहूँ नहि ओते बुझलियै तूहू तऽ नहि बुझले तूहू तऽ मांग बेर में आब तोर बहिन के टाइम में कते लेलको तऽ हम उहे खातिर लऽ तऽ आइ लेलियै दिन से सीख ले पुतुआ से कम से कम तऽ सीख ले ने हाँ कहली खाना कथी बनेबै हम बना दै छियौ जाइ छी नहीं भऽ गेलै हम बना लेबै आब आब हम बना लेबै ठीक है जाने जे मन खिचड़ी खिचड़ी नहीं हम तरुआ भात कऽ लै छी एकरा तऽ मजाके सुझाइत रही तरुआ भात ठीके कहै छी माय ओकरा परिस्थिति छलै खराब करऽ में मजबूर कऽ देने लेकिन आदमी सही है हम जाइ छी ई पूरा टोला में छौंक दिला हमर घरवाली एहन है नीक है के नहि। कह दी हाँ अहाँ सबके तऽ बुद्धियो नहीं बुद्धि तऽ कम से कम बाँटऽ पड़लै ने हाँ जो जाइ छी